मध्य प्रदेश सरकार मारुति सीमेंट उद्योग सरकारी जमीन कब्जा केने कि नहीं केने एहि विषय में निष्कर्ष नहीं निकालने प्रतिवेदन प्रति असंतुष्टि जनबैत आंदोलनरत पक्ष आंदोलन के और थप कड़ा केला के बाद जनकपुर धाम में प्रहरी संगे झड़प के स्थिति सिर्जना भेल अछि। बृहस्पति दिन आंदोलनकारी सब मुख्यमंत्री आ मंत्री के पुतला बोकि कऽ मधेश सरकार के मुख्यालय मधेश भवन दिस आगा बढ़ चाहला के बाद जनकपुर धाम के मिलसरिया में प्रहरी बल प्रयोग केने छल आ रोकऽ चाहने छल। तकरा बाद प्रहरी आ प्रदर्शनकारी बीच किछु देर झड़प भेल छल। ओहि क्रम में प्रहरी 100 से बेसी आदमी सबके प्रदर्शनकारी सबके धरपकड़ केने छलनि। उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्रालय बुधदिन सार्वजनिक केने प्रतिवेदन में सिरहा के चोहरवा स्थित मारुति सीमेंट वन भुट्यान क्षेत्र अतिक्रमण केने कि नहीं केने विषय में एखनो धेर नापी कार्यालय काम नहीं केने जनाओल गेल छल। संगे मारुति सीमेंट सरकारी वन क्षेत्र अतिक्रमण केने कि नहीं केने विषय में छानबीन के लेल डिवीजन वन कार्यालय सिरहा नापी कार्यालय के पत्राचार केलो पर काम नहीं कर सकल प्रतिवेदन में कहल गेल छल। वही संगे ओ सब आक्रोशित बनल अछि। आंदोलनकारी सब निरंतर 40 दिन से आंदोलनरत अछि। एक वर्ष आगा ओ सब जनकपुर धाम में आमरण अनशन धरि के कार्यक्रम सब केला के बाद मध्य प्रदेश सरकार चूरे तथा वन जंगल संरक्षण अभियान संग मिति 2078 भादो 4 गते एकटा समझौता केने छल। आ मंत्रालय 2078 साल भादो 20 गते वन मंत्रालय के उपसचिव संयोजकत्व में 7 सदस्यीय छानबीन समिति गठन केने छल। अभियान चूरे विनाश आ चूरे में भ रहल भूमाफिया के कब्जा रोक आ भूमिहीन सुकुम्बासी तहिना अव्यवस्थित बसोबासी सबके जमीन उपलब्ध कराओल जेबाक मांग सहित के आंदोलन करैत आबि रहल अछि।